अखन अङ्गना बहारैत बहारैत याद पड़लै, रात ला तरकारियो नहि छै। अच्छा, कोनो बात नहि छै, घरेमे छी ने, निकलै छी तऽ कहै छी कि तरकारी जायब बाहर तऽ नेने आयब। कतऽ चलि देली? सुनू ने, कहलियै रात ला तरकारी नहि छै, नेने अबै उम्हर। गई मोगिया, कते बेर तोरा कहलियौ कि तू हमरा नहि टोकल कर, बुझली ना? अहाँके नहि टोकबै तऽ ककरा, पड़ोसीके जेबै टोकला? तू जकरा टोकऽ के छौ से टोकि ले, हमरा नहि टोक। तोहर चेहरा देखै छियौ ने, तोहर चेहरा देखै छियौ तऽ होइए कि तोहर नहि हमर मुँह कारी भऽ गेल अछि, बुझली ना? अभी होनी रहै, भइए गेलै तऽ की करियै? तऽ होनी भऽ गेलै ने गई, तऽ होनिए बुझि कऽ एहि घरसँ निकलि ल जो। आँय जे तू रहबे ने तऽ हमर दोसर बियाह नहि हैत। हँ, तोँ एहि घरसँ जो जे हम दोसर बियाह करब, बुझली ने? ई झड़कलहीके लऽ कऽ एक दिन दू दिनके पात रहितै, घाव घोस रहितै तऽ दबाइ दैतियै, दबाइ दैतियै, ठीक भऽ जैतै, ऑपरेशनो करा दैतियै, लेकिन भगवतीके इएह लिखल छलै, इएह लिखल छलै। तऽ जब भऽ गेलौ तऽ जो ने अपना नैहरमे, उम्हरे कटि मरि जाय, जे हेतौ से करिहे। घर वाला लोथ लांगर भऽ जाइ छै तऽ गाँव समाज कहै छै कनियाके कि अहाँके नसीबमे इएह लिखल छलै, तऽ ओकरा देख के, ओकर मुँह देख के आ केना दिन गुजारा कऽ लै छी। दोसरके चौका बर्तन कऽ के अपन दिन गुदस्त कऽ लै छी। लेकिन आइ एकटा औरत हम छियै आ हमरा एहन तऽ नहि छै कि हमरा बचपनेसँ छी। अहीँके मायके क्रियाक्रममे ने हमरा दालि उझला गेल तऽ जरि गेलै। हँ। हँ, तऽ एहन जरि तऽ हम गेलौ नहि तऽ छलियै। गै, आब ढंगा जकाँ जे काज केलही तेँ ने भेलौ, आँय? हमहूँ बुझने रहियै जे दाले उझला जेतै। आब तऽ जे भेलौ तोरा नसीबसँ भेलौ। हमर हाथ पैर टूटि जेतै तऽ हमरा नसीबसँ हेतै? आँय? मुँहे हमर जरि गेलै तऽ कोनो हमर बात व्यवहार चेंज भऽ गेला कि हाथ पैर टेढ़ भऽ गेलै या कि हम घरमे पड़ल रहै छी? देह एकटा तऽ हमर नहि एकटा बात गिरलैए ने। एकटा बात कहू। सब काज तऽ हम करिते छी। लोक जे लड़की देखै लए जाइ छै, सब चीज तऽ एके रङ्ग रहै छै, जेना दोसर औरतके रहै छै तहिना ओहो औरतके। तऽ लोग मुँहे किया देखै छै? आँय? ताहि दिन मुँह तऽ मुँह देखै छै, कहै छै बाप रे बाप, बड़ चिक्कन छै। ताहि दिन जोड़ी तऽ हमर मुँह नीके रहै। हमरा तऽ इएह 3 साल से नहि एना भेलैए आ 3 साल से हँ तऽ हमर तीन नतीजा केने। हँ, तऽ 3 साल भेलौ हँ ने, 30 साल नहि ने भऽ गेलौ? आँय? नीक रहियै तऽ अहाँ लेल हम कहै छी हुर के परी हँ, तऽ रही। जो माय आइ अहीँके घरमे हमरा देह झरकि गेल, मुँह झरकि गेल तऽ अहाँ हमरा घरसँ बाहर करै छी। कहाँके अन्याय छी? ई अन्याय छै? तोरासँ छुटका हम अपनासँ छुटकारा दै छियौ जे तूहूँ अपन आजाद भऽ जो, बुझली ने? आ हमहूँ आजाद भऽ जायब। आँय गे, ओहन गायके पोसि कऽ कोन जे एक चूर दूध नहि दे? हँ, मुँहो खराब रहै छै गायके आ कनि दुबरो पातर रहै छै आ दूध दै छै ने तऽ कहै छै चल, कोनो तऽ बात सब नहि काज छै। तऽ हम घरमे करिते छी। हमरा काजसँ नहि, काजवाली आबि जेतै, बुझली ने? बेसी हमरा टोकल नहि कर। तोरा मुँह देखै छौ ने हमरा, बाप रे बाप, हमरा ओ काशी छूटैया। जते जल्दी घर तू हमरा खाली कऽ दे, बुझली ने? कतऽ जेबै? जहिया नीक रहियै तहिया अहाँ बुढ़ारियोमे बियाह कऽ के हमरा लऽ एलियै। तऽ लोथ माय बाप लांगर हमर के राखी गरीब। घर मे? लोथ लोथ लांगर लांगर छी। के अहाँके कोन झरकलही के लोक देखत तऽ ताना मारैया हमरा, हैं? लोग ताना नहि कुछो मारैया। कहलकै आइ तक ले, लेकिन अहाँ हमरा सब दिन ताना मारै छी। अरे बा, अहाँके केना कहत, केना कहत अहाँके? अहाँ तऽ खूबसूरती छी ने, अहाँके थोड़े कहत। अहीँके मायके अथीमे भऽ गेल, अहीँके बापके अथीमे जाय भऽ दियौ, गेल। मरबै जीबै चाहे एतै रहबै। एतऽ नहि रहबै। भल मनसाके तरह समझा रहल छी, बुझल ने? चलि गेल तऽ ठीक छै आ नहि तऽ तकरा बाद तऽ जे छै, हँ। सबसे नीक हमरा भाय बाप के फोन करियो आ कहियो कि लऽ जाउ अपना बेटी के। है। से किया नहि कहै छी? हे, हम कहियै? हैं? हम कहियै? बियाह केने रहियै हैं? तऽ बापे महतारी के मर्जी से ने हमरा। बाप के मर्जी से, हँ, तऽ ओ नीक मर्जी छलियै, नीक हाँ। छलियै, जाइ छलियै तऽ कहै छलियै हमरा बाप भाई के कि बिदागरी करू, बिदागरी करू। अखन हम झरकि गेलियै अहाँके घर मे। लोग कोनो मलाइयो नैहरा मे नहि हे, झरकल छी। लोग मलाइयो खाइ छै ने तऽ जे खट्टा मलाई भऽ जाइ छै तकरा नहि खाइ छै, ताजा ताजा जे रहै छै ने मलाई, हँ, से खाइ छै। जे आब सोचऽ के सोचू, हम तऽ एहि घर मे रहब। हमरा टोकल नहि करिहेँ, बुझली ने? अहाँके नहि टोकब तऽ पड़ोसी के नहि जेबै टोकल? से पड़ोसी के टोक चाहे जकरा टोक, आँय, पड़ोसी तऽ देखते रास्ता काटि देतौ, बुझली ने? हम तऽ एतबो दे ठाढ़ छियौ भेल। हमरा आबऽसँ पहिने घरसँ निकलि जइहेँ, बुझली ने? नहि तऽ अते पर सँ काटि देबौ, सीधे काटि देबौ हम। बाप रे बाप, हे भगवान, देखै छी तऽ हमरा मन होइए कि मन होइए। एलियै घरमे बियाहके तऽ जेबै कतऽ? मरबै चाहे जीबै, एतै रहबै। देखै छियै जाकऽ बौआ। मिलल ने। जा। हैं? करेजा के ठंडक बियाह करा देली तऽ करेजा के ठंडा बियाह- किनी घर बसा देली से एहन कहू ने बियाह पहिले। अपना बेटा के करबती है, हैं? देखियौ, एना मौगी के किया टीवी बाजै छै, छियै तकर बाद से कहू हमरा ने। कपार पर धऽ देलहुँ, नहि ये? मौगी के हैं? टीवी छै, अइये ओहि लड़की ई के जनम के टीवी छै, अहाँ केना बजै छियै से कहू तऽ पहिले। यौ कते सुन्दर ओ लड़की रहै छलै, आँय? हाँ। आ अखन ओकरा टीवी भऽ गेलै। सुन्दर छै ने, धो के आँय? चटबै, से कहू धो के ने। लऽ जाउ ने उठा कऽ। देखियौ तऽ हम किया लऽ जाउ? बियाह केलियै अहाँ, लऽ जाउ हम अपना घर उठा कऽ, हमरे बियाह बारह सए दान जे बियाह करबै छै केलियै। ककरो, बियाह दान जे करबै छै तऽ हाँ। देख सुनि कऽ ने, तऽ हैं? देख सुनि कऽ तऽ हमरा नैहरमे ओ की कहै छै बगलके छियै ओ, तऽ कहाँ एते दिन कोनो बीमारी छलै कि कुछो होइ छलै, कते नीक रहै छलै, नहाय छलै, खाइ छलै, रहै छलै, खेत खेलै कूदै छलै से पहिले कहू। अहाँके आँखि जे ने निकालि कऽ गोली लगा दे, कान पर देब तब राख सीधे। तखन से बहुत बढ़ल जाइ छै, तखन से सीधा बहुत छोटकी बढ़ल। पकड़ लेब, आबि कऽ फेंक देब, हाँ। फेंक देब, ओकरा सका जाइ छै, बुझलियै ना? कथी बुझै टीवी छियै हमरा? बीमारी छै तऽ बेटा ओकरा की इलाज सएह बुझै करा छियै हमरा? दियौ। बेटा की के सएह हे, बुझै ओ छियै? सब तऽ जुबान हैं? खींच लेब अखने हम सका जाइ छी। जुबान खींच लेब। माय के बुझियौ गा जे माय- बाप छियै हमर, बुझलियै? माय के लेवा लेवा बुझियौ। निकाल करू सका जाइ छी। बाजऽ के तमीज ये है ने, बाजऽ के तमीज खटकैती नहि यऽ। करबाबऽ अहाँके आबै छै। तमीज अछि। अपन बेटा हाँ? उड़ै सब रहल किछु ये, लागत। बेटी उड़ै रहल जखन ये। अहाँके सब दोसर के उड़ैये, जे छै अहाँके सब बेमरिया हवा उड़ैये, धऽ पूरा देलकै कपार खानदान पर। उड़ैये, बुझलियै ना? हमर भाषण छै ने, करै है खाली। छै ने। आँय? जहन बुझै छै छलै ने, छै छै तऽ ने, हमरा करै कपार है पर केला तऽ। धऽ देलियै। के? किछो ओकरा बाजि दिया नहि लिअ। कहै छी, ओकरा दिया नहि कहि रहल छी जे ओ उड़री छै या फल्लाँ है चिल्लाँ है, बुझलियै? मतलब हम उड़रा छलियै ने, छै हमर खाली उड़रा। तऽ कैला कपार पर धऽ कैला देलियै? कपार पर धऽ देली। किछो मुँह में अबैया बाजि दै छियै। दुआर पर कहै भटमार- हमरा बियाह करा दिया, बियाह करा दिया, कोइ ने थूकैया हमरा। जौ अहाँके आ बात में बियाह करा जाइया। दिया तऽ मोन भरि देत। सुनू, नहि, ई दोसर के जे अहाँ बात कह रहल सुनियै, छियै से बहुत कहू गलत पहिले। केलहुँ हमरा साथमे। हम नहि गलत केलहुँ, बुझलियै, अहाँ खुद भगवान ने अपने माफ गलत करता छी, अहाँके। अहाँके भगवान अहूँके ने बेटा अहाँके बेटी घर यऽ। बसा देली हँ, बुझलियै? हँ, हमरा बेटा ठीक छै। बेटीके जल्दी हे जल्दी दीनानाथ, देखल जेहने जेतै, हमर बैसले बुझलियै? तेहने अहूँके बैसाबऽ अच्छा, बेटा बेटी। ए, कहला से ठीक नहि ने? भऽ जायत, हम ठीक खूब ने? नहेबै, खूबे खेलेबै, बुझलियै? अहाँके से तऽ शराब खिलाइते छी। नहि कुछ हेतै, घर वाला शराब पे। घर वाला नहि, गंजी में घुमैया, घरवाला मौगी जे छै गंजी सीट में पीट में रहैया। रहता ने बक- सीट पीट में, रहता मौगी ने। नहि तऽ। अहाँके बाप नहि देखै छै केहन घुमल फिरैया, हाँ शराब तऽ नहि तें ने देखै कहि छियै रहल बाप छियै, के। एहि सब एक रंग के रहै छियै, लेकिन देखै अहाँ छियै? खानदान जकाँ नहि के? कि घर वाला अहाँ गंजी में खानदान सँ आ नीक। मौगी सीट बीट में अहाँ गाँवे खानदान गाँवे सँ घुमै नीक। छै। अहाँके घट बाप गैती घुमैत करब। रहैया, एगो कते दलाली भेटल ये, साया वाला कते दलाली से बुझै भेटल, छियै? कते दलाली के? भेटल, किया दलाली आँय? लेबै? किया दलाली लेबै? देख। मुँह मुँह करै छी, बियाह नहि होइत रहल। ठीक है। हरदी चून हाँ, लगती हन नहि होइ तै छलै। दिन, नहि अहींके जाइ बेटी छथिन। पुतहु सँ खा लै ताला छियै। सँ, हमरा दिमाग खराब। जुबान खींच लेब हम, खापड़ सँ चाम के तोड़ देब। के कही तऽ आयल रही गाँव अहाँके तऽ एहिमे एहने रहियै आँय नहि दिमाग छी ओकरा बुढ़बा सदरखन हुरपेटैत रहतौ। आइ तऽ हमरा कहै छलियै घर छोड़ि कऽ चलि जाय लए, की करियै ओतहि चलि अइयौ, बैसल रहियौ माथ पर तोरा सबके। एक दिन कहै छियौ भैयाके बाबूके पठा दही पंचैती करबा दही, सेहो नहि करबऽबै छथिन। देखियौ देखियौ। ठीक छै राख, बादमे बतियाब। कहने छथिन कथी लए, की भऽ गेलै? नसीब पर कनै छी, बैसू ने। नसीब पर कानै छै, की भऽ गेलै नसीबमे? कतऽ तऽ नसीब छल। बुढ़बा के काज भेलै तऽ ओहिमे ने झरकि गेलियै दाल से। हँ। गाँव जवार जानै छी कि नहि जानै छी? सब जानै छै जे बूढ़ा के काम भेल हन, एहिमे एते दिन दालि से- गिर पड़लन, एहि पर झरकि गेल छथिन तऽ से की करथिन? एते दिन भगवानक से देन अहाँ छै। अंगना घर अबै छी, अहाँ कहियो नहि हमरा कहले होयब कि अहाँ देखऽ मे नीक नहि लगै छी। लोकके व्यवहारे रूप थोड़ी बजै छी, गुण बजै छी की? जे केना कहबै, सब दिन से तऽ नहि ने छन जे लोक कहतै झरकल झरकल मुँह के झपने पाबी हैं। एहि बुढ़बा हमरा सब दिन जहिया से झरकली तहिया से नतीजा 2.5 साल हुअ वाला छै, नतीजा करिते है। आइ हमरा कहै छलै कि जब तक हम घर अबौ अबौ तब तक तू घर से निकलि गेल रही, हम कतऽ जेबै? जा, घर से किया निकलतै? एहि घरमे नहि रहतै, कतऽ चलि? नीक छलै तऽ एहि घरमे छलै आ खराब छलै तऽ कतऽ चलि जेतै से पहिले कहौत। नहि कतऽ जेती, एहि घरमे रहौत, नहि कतौ जाउत, बुझलखिन? मारे तऽ मोन बढ़ि जेतै हुनकर। आ बियाह के करतै आब? हैं? इहे कहै छै कि सुन्दरी से बियाह करबै कि नहि? सुन्दरी तो से चलि जो। अहिना ओ मनसूबा लगले रहि जेतन, आब हरियरका काठ पर पूरा हेतन। हमरा कहै छलै कि हाँ। तो चलि जो आ देखी केना हम 4 दिन के दिन में हम कते सुन्दर कनिया लऽ अबै छी। घरो ने तेहन की कहै छै कोठा वाला छै जे कोनो एहन आ औतै जे तऽ ठकि लेतै सब चीज आ भागि जेतै, से ओहो सेहो बुझि लेथुन। कोनो बुझलखिन? चीज के दिक्कत नहीं हुआ दै छियै, घर से लेके बन तक सब किछो करै छियै। से कहैत रहलै कि जे एक बेर काट के हंडी चूल्ही पर चढ़ि जाइ छी तऽ बेरी बेरी थोड़ी चढ़ै छी, तहिना तू एक बेर झरकि गेलै तऽ आब कि दुनी तो हमरा लायक नहि छै, हम दोसर बियाह करब। दोसर बियाह करै छै ताहि मनसूबा पर छनि। कोनो बुढ़िया तऽ पुछबे नहि करतै आ छौड़ी कतऽसँ पुछतै से कहत ने पहिले। मोन होइए जहर माहुर खा के मरि जैतियै। कथी लए जहर माहुर खेथिन से कहत पहिले। एहन काम नहि करौथ, हुनका कहलासँ नहि हेतै। भेट होइ छथिन ने तऽ कहबै आ समझा बुझा कऽ कहथुन जे नीक छलै तऽ हिनका लगमे छली आ खराब छी हमर तऽ अहाँ लगमे बाते कतऽ नहि चलि सुनै जायब? छै। आँय? एतबे कहलियै खाली कि जे कतऽ जाइ छी रात ला तरकारी नहि छी बस ओहि पर हमरा नैहर ले आ सासुर ले सब उखेल देलकै या कहै छी चलि जो तू घर छोड़ के हम बियाह करब दोसर। घर छोड़ के नहीं जाओ तू बुझल कतऽ आ जेथिन घर से छोड़ के कहू नहीं तऽ जेबै पहिले। तऽ कि दुनिया एक दिन तोर हत्या कऽ देबौ से कहै छल। हत्या नहि एते सस्ता नहि छै ककरो कोई हत्या कऽ देतै, हत्या कऽ देतै तऽ जेल चलि जेतै। गाँव समाज के लोक हिनका किछु कहलका ना आइ तक नहि तऽ तब ई कतऽ जेथिन से पहिले कहू तऽ हिनका पक्ष में समाज छन दूटा समाज के कहथुन जे हमरा एना एना आ हमरो भेंट होइ छथिन तऽ हमहूँ कहै छियै बुझलियै बुझलखिन ई कोनो आदमी के कायदा भेलै की नहि जगह गेलियै मरऽ के मरलै आ हमरे दुख दऽ के चलि गेली कोन सुजत रे हम दाल उतारऽ गेलियै जे हमरा झरक गेली। अरे सुजतरा ओ भगवान के लिखल होइ छै जखन जखन जकरा जे विधि जे चीज होइ के रहै छै ओ चीज भऽ जाइ छै तऽ हिनका लिखल रहन भऽ गेलन तऽ की करथिन से पहिले कहू। आ नहि गाँव के तऽ गाँव में चर्चा रहै जे फलनामा के मौगी कते सुंदर रहे फलनामा के पुतोह कते सुंदर रहलै आ से आइ झरक गेली तऽ हमर मर्दबे नहि गुदानै छै भर गाँव के लोग जे कहितियै से मर्दबे हमरा ताना लोक मारै। किया कहतै लोक के की जलै छै से पहिले कहत की लोक के खराब लगै छै ई अपना चलू घर में घरमे छथिन चाय तऽ बना दै के नहि चाय नहि पियब बुझलखिन तऽ तेहन बात कहलथि ने जे मोन तऽ खट्टा भऽ गेल आ कथी चाय पियब अथी पियब से कहत पहिले बुझलखिन। हमरा भेंट होइ छथिन कि नहि तऽ कहबै कानत खिजत नहि कान लग खिजलासँ माथ दुखाइ हइ बुझलखिन। टेंशन करथिन तती एखन जाइ छी हमरो घरे काज छै बुझलखिन। रहियत बढ़िआँसँ जे हमरा छुटकारा हैत। यौ चाचा इएह काम करै छी बुढ़ापामे हैं भागल कथी जाइ छी लथार मारै छी की हम? ए, कथी बुढ़ारीमे केलियो ह तोरा रे? बुढ़ारी बुढ़ारी में अपना कनिया के साथ में जे करे जे छियै हाँ। ओकर हुनकर जे मुंह जे झरकलै हाँ। केकरा कारण झरकलै? अपना नसीब के हट! कारण। नसीब के कारण करै छी। लाज शरम नहीं लागैया हैं? कथी के लाज रे? कथी के लाज? ए, डूब के मरि जाओ अहाँ बुझलियै ने? हम किया डूब के हाँ, मरब? कैला मरब आँय? अहाँ कैला मरब अहाँ? हम कथी लए अहाँ डूब के सबके मारबै ओहिके बाद अहाँ मरबै सएह ने? हम अनेरो किया मारबै? किया मारबै? हैं किया मारबै? अहाँ जे अपना जे कनिया के साथ में एना करै जे छियै हाँ। से किया करै छियै से पहिले बताउ। हैं कनिया के संगे पाकल आम छी कहियो हवा बहत चलि जायब सीधे उधिया कऽ। ये पाकल आम छी पाकल आम छी डोलेतै आ खसि पड़बै। कहलकै जे तो कहऽ की चाहै छै? कहऽ ई चाहै छी अहाँके अहाँ अपना कनिया के साथ में एना जे करै जे छियै हुनकर हाँ। मुँह जे झड़क गेल छै हाँ। किनका कारण झड़ पहिले से तऽ नहि छलियै पहिले से छलियै? नहि नहि छलियै किनका कारण झड़कलै? अहीँके कारण काम करै छलखिन झड़कि गेलै। हाँ। ठीक छै। हाँ। आब जे अहाँ जे मारै जे छियै कहै छै हम दोसर विवाह करबै केओ पूछत यौ? हमरा? एकटा तऽ हमरा पर कपार पर धऽ देलकै टीवी वाली हाँ। मोटकी। हाँ तऽ केना तोरा छटपट्टी लागल छौ? हाँ तऽ ओ कऽ आँय? देलकै कऽ देलकै? ओ कऽ देलकै आँय? आर अहाँ भऽ गेल हाँ ओहिमे तऽ अन्तर तोरा छै। नसीब में आब ओ टीवी वाली छौ लेकिन हाँ, तऽ हमरा रखने छियै ने हाँ। रखने छियै। नहि हम आँय? नहि रखबै। नहि रखबै। नहि, तोरा एते एते ममत छौ ने हाँ। ओकरा प्रति ममत छौ ने जे किया भगबै छहक? हाँ। एकटा काज कर ने तो ही लऽ जो तोरा बहू के तऽ किडनी भऽ गेल छौ ने। पागल छी अहाँ पागल छी लाज नहि लगे अहाँके ई सब बाजै हमरा हैं? कोनो लाज नहि। हाँ तऽ लाज हैं? कतऽ से लागत अहाँके? हाँ, कोनो लाज नहि हम पतित छी हम पतित छी सएह ने। हैं? ऐ आ की कहै छी बियाह नहि हेतै? बियाह भऽ ऐ, जायत अहाँके। सुन ना आम जे छै ने हाँ। दबियाल रहै छै तऽ लोक कहै छै ई आम नहि लेबा हमरामे कोन दाग छै रे? की हैं? दाग ये ने से तऽ भगवान जानै छै बुझलियै ने हाँ। गाँव वाला जानै छै बाहर कहलकै छियै जे तऽ हमरा दूर दूर आयल से तऽ उपदेश छोड़ि रहल दैया छी बुझलियै ने उपदेश दैया। आ देखियौ एना जे करबै ने हाँ। तऽ बहुत गलत हैत अहाँ पर बुझलियै ने? अरे जो ना अपना लेल झक ना अपना लेल झक। अपना लेल झक ना ठीक छै, पता हाँ, चलि जायत आ अहाँके। बियाह करबै ना हाँ। तऽ तोरो बराती लटबो हाँ। चल यहाँ बराती चलि जायब, नाची चलि यहाँ जायब। एना के डिस्को पता डांस चलि करी। जायत बराती कहलकै जाइ छी बियाह नहि हैत बियाह ठीक सड़ि गेलहुँ हम। कहै हम दोसर बियाह करब देखियौ तऽ काका की? हिनके तऽ खोजै छलियनि हम। हमरा? हाँ बुझलखिन? अच्छा आइ काल्हि सब हमरे खोजै छै कतौ कोनो जोगाड़ छै? कोन जोगाड़? केहन बात बोलै छथिन जोगाड़? कोन नहि, नहि। जोगाड़ हिनका लए लोक करत? कते के कहने छियै जे एकटा कनि नीक लड़की भेटल ने। हाँ बाप रे बाप कहिया हमरा एगो चीज कहत। हाँ। कहै छै बूढ़ में बियाह केलहुँ अनका लए आ टांग में तेल लेलहुँ सलगा लए राति खिन कऽ बुझलखिन ने? अखन जे बियाह करथिन एकटा कोइ थूक टन नहि हिनका आ कोनो बुढ़िया तुढ़िया जे उठा कऽ अनथिन तऽ ओहो दोसरे छोड़ा मर्दाबा ओकर ऐश मौज करतन बुझलखिन? हरियरका काठ पर जेती आ बियाहे मन छनि। की मन आँय? बियाह नहि करी बियाह नहि करी आँय? किया ओ खराब ऐ। छै घर में जे छै से नुआ फाटि आँय? जाइ छै हाँ। नुआ फाटि जाइ छै तऽ लोग नवका नहि किनै छै अच्छा आँय? ओ फाटि दूध गेल फाटि छै जाइ दूध फाटि जाइ छै आँय? तऽ की करै छै ओहि दूध के फेक दै छै आ दोसर दूध नहि लै छै दोसर तऽ पनीर बना कऽ लोक खा लै छै दूध हाँ। फाटि जाइ छै तऽ बुझलियै भाषण करै छी तो खाली कहऽ की चाहै छ हम कहै छी ई हाँ जे कि एते दिन बड़ सुन्दर छलै आँय? अच्छा, सुन्दर छलै तऽ कहाँ कहै छै नहि सुन्दर आ छलै जब की कहै छै हिनके आँय? बाबू के काम में हाँ। बाबे के ने काम में मुंह हुनकर झड़क गेलै हाँ। से पहिले कहौ तऽ। अच्छा। आ ताहि खातिर ई की कहै देखऽ नहि चाहै छथिन एहि 3 साल से आ बेचारी हकन बिकन कानै छै हैं आ कहै छथिन हम दोसर बियाह करब से हिनका लाज शरम के पता छनि कि नहि छनि? पता छनि पोता सब हिनकर बरियाती जतन हैं अच्छा अच्छा तोरा बड़ ममता छ तऽ ममता नहि रहत एकटा गाँव काज- समाज में अच्छा, अन्याय सुना ना करथिन सुना तऽ ना कहत ना गाँव समाज के चिंता छ ना तोरा हाँ सबके चिंता छै हमरे नहि तोरो छै घर में आदमी के जरूरी छ एकटा अच्छा। काज कर ना हाँ। हाँ हम रजिस्ट्री कऽ दै छियै तू हाँ। लऽ जा अपने लग रखिया अपना लगमे हम किया राखबै बियाह के अनलखिन ई आ रखथिन बियाह हम कऽ- हमर कोनो हे, रिश्तेदार छै जे मुँह हम देख कऽ रखबै बियाह केने आँय? चिक्कन हे चिक्कन हर देख कल कऽ शुरू में रहिते तऽ बियाह लोक झरकल करितै शुरूमे छै। आ हिनका चिक्कन छलै झरकल हे लिखल रहतन तऽ की करथिन फेंक देथिन झरकल फेंक के नहि देबै? किया फेंक देथिन हैं हे फटि जेतै तऽ हम की करबै रखले रहबै सारा हैं? पर चल गाछी में चल सारा पड़े से बियाह आ करथिन बियाह नहि होइ छै हैं से पहिले एला। कहत ना एको रति ला शरम के पते नहीं अखनो ओ बियाहे नहि में छै बियाहे में छी नहि छै तोरो धो लेने छी। तोरो कहै छै हैं? कतौ लड़की भेटत तऽ के कहिया। हमरा हम तऽ आगि बल ढारि देब, आगि बल बुझलियै? ढारि देब। से बुझलियौ पहिले हम नहीं तो दोसर- मनुख जकाँ रखियौ गा घर में ए। तऽ गाँव समाज लोक पंचायती ए, बैठे राखऽ ने सब तऽ। जात घरे पंचायती। बुझलियै ना आबौ ने पंच सब आबो ने पंच सब ओतऽ ने पंच सब पंच सब कभी लऽ जा लऽ जा सब एकरा। मिल कऽ बान्हि कऽ पीटत बान्हि अहाँके, कऽ सब पीटै छै। निकालि देत जे अहाँके जे गर्मी चढ़ि गेला से गर्मी दूर कऽ देत बुढ़ौरा कहाँ के तहन बूढ़ में बियाह करै छै अंगना घर कऽ लिए खाना बनाबे में लेट हो जेतै तऽ तहू लग गोसाइ लग ए की घिनायल भऽ गेलौ की भेल घिनायल भऽ गेलौ की केलियै गे जकरा झाँप नहि जकरा झाँप कऽ बात कर ने घिनायल भऽ गेलौ आँय पूरा गाम गामके लोक हँ हमरा दू दू थूर थूर की की नहि केलक आँय कहने छलियौ ने हमरा आबऽसँ पहिने चलि जाइ लए एना नहि कतऽ गेलियै। जेबै हम है तेर हम दिशा लिखल छौ ने दशा है आब रुक ओना नहि जेबै। ओना नहि जेबै। बुढ़बा के दिमाग सठिया तनी गेली हम कतऽ जेबै कहिनो सोचै छी पकड़ ई छोड़ ना ई छोड़ ना ई छोड़ ले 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 हाथ में ले कतऽ जेबै अभी लऽके जतऽ जाके छू निकल हमरा निकल। रह दिअ ठीक छै हम अहाँके नहि टोकब हम नौरी नहीं, नहीं। खाना बना के आके एहि देब घरमे जे रहबी हँ तऽ हमर दोसर बियाह नहि हैत हँ आ तोरा देख कऽ जे छै ने जेहो हमर जवानी अछि ने सेहो खतम भऽ जायत अहाँ जे हाँ। कहब अहाँ जे कहबै से ही करबै अहाँके नहि। बियाह करबऽ के यऽ ने तऽ हमही बियाह जतऽ करा जाके देब छौ जे दोसर। कहतौ जकरा लग रहबै जे कहतौ ने तकर काज करिहे निकल एहिठामसँ निकल ने। रह दिअ हम गोर लगै छी ओना नहि ओना ओना नहि मानतै ओना नहि मानतै आगे भाई निकल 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 घर में से निकल ना वे निकल ना निकल ना निकल चल निकल भाग।